राइटर दीप और स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल पर। और आइके दिन बहुत बढ़िया गीत लऽ कऽ हम आबि गेल छी और अहाँ सब एहि गीत के आनंद लिअ, प्यार दुलार ओहि गीत के दियौ। जेना हरेक गीत के अहाँ सब लाइक करै छी, कमेंट करै छी, तेनाहिते ओहि गीत के कमेंट करू, लाइक करू। और अहाँ सब वीडियो देखै छी तऽ लाइक भाइ सब कहिए देबै, कियाकि लाइक करैमे किछु नहि होइ छै, खाली एक बार टिपैके छै। और ओहिसँ की होइ छै, कलाकारके राइटरके हिम्मत बढ़ै छै और लिखैके। और चलू इएह कहब अहाँ सबके कि गीत लिखाबै छी, लिखाउ गीत और प्रसन्न गीत सब लिखा सकै छी अहाँ सब। और इएह कहऽ चाहब अहाँ सबके, अगर प्रसन्न गीत अहाँ सब केओ के अगर लिखबाके चाही तऽ हमरा सपोर्ट करू। और हमर नंबर अहाँके ऊपरमे देखाइ दैत हैत, फटाफट कनेक्ट कऽ सकै छी, हमर नंबर अहाँके ऊपरमे देखाइ दैत हैत। और चलू आइके मैटर बहुत बढ़िआँ गीत लऽ कऽ आबि गेल छी। और गीत सुनाबैसँ पहिले कि जे भाइ सब बढ़िआँ सपोर्ट केलक, एहिसँ पहिले गीत देने छलहुँ हम और बढ़िआँ गीत अछि, जेकि जाड़ा मौसममे गीत हम देने छलहुँ। बहुत प्यार दुलार अहाँ सब गीतके देलियै। चलू जे भाइ सब कमेंट करैए, सपोर्ट करैए, ओहि भाइ सब किछु नाम लऽ रहल छी, एहि प्रकार नाम अछि। फर्स्टमे अहाँके अछि संतोष कुमार। संतोष कुमार लिखने छथि कि वेरी नाइस, और धन्यवाद दऽ रहल छी संतोष कुमारके। और एहिके बाद अहाँके अछि नागराज। नागराज भाइ लिखने छथि नाइस सॉन्ग सर, और दिलसँ धन्यवाद दऽ रहल छी नागराज भाइके, सपोर्ट करैए। और एहिके बाद अहाँके अछि अमित कुमार मुखिया। अमित कुमार मुखिया जी लिखने छथि सुपर है भाई सॉन्ग, और धन्यवाद दऽ रहल छी। और एहिके बाद अहाँके अछि खुशबू म्यूजिक से, खुशबू म्यूजिक से सुपर सॉन्ग लिख कऽ भेजने अछि और धन्यवाद दऽ रहल छी खुशबू म्यूजिक से। और एहिके बाद अहाँके अछि सोनू राज। सोनू राज लिखने छथि कि सुपर सॉन्ग भाई, और दिलसँ धन्यवाद दऽ रहल छी सोनू राजके। और एहिके बाद अछि अखिलेश कुमार, ओ भाई जे लिखने छथि जियो इंदल भाई। और जकर नाम अगर छूटि गेल है तऽ सबके दिलसँ धन्यवाद, लव you all फ्रेंडके। और चलू मैटर पर, और हिंदी गाना पर अछि ई मैटर, कोई चांद कोई दीवाना है, अहाँ सब तऽ सब जानते छियै। और एहिपर हम कुछ मैटर बहुत बढ़िआँ मेठेने छी और सैड सॉन्ग बहुत बढ़िआँ गीत अछि। और चलू एहि प्रकार मैटर अछि। ई फर्स्ट मुकरा अहाँके अछि, दिल हमर तोहर देलही गे पिया संगे कोना गेलही गे, दिल हमर तोहर देलही गे पिया घरे कोना गेलही गे, दिल मानै नहि छै आँसू गिरै छै, दिल मानै नहि आँसू गिरै, कोन जनमके बदला लेलही गे तोँ लेलही गे, दिल हमर तोहर देलही गे पिया संगे कोना गेलही गे। हमरा पूरा उम्मीद अछि कि गीत अहाँ सबके बहुत नीक लागल हैत। अहाँ सब जरूर गीतके लाइक केने हेबै, कमेंट केने हेबै और शेयर भी केने हेबै। और एहि चैनल पर अगर नया छी तऽ सब्सक्राइब किए देबै, लाल बटनके दबाइ देबै और अपना फ्रेंडके पास हर जगह शेयर करू और सपोर्ट करियौ। और अहूँके हम सपोर्ट करै छी। और चलू इएह सब इएह कहऽ चाहब अहाँ सबके कि प्रसन्न प्रसन्न गीत अगर लिखाबऽ चाहै छी, सीजनके गीत अभी शादी और शादी बराती सब अभी आबि रहल छै और ओहि सबके गीत अहाँ सब लिखाबऽ चाहै छी तऽ सम्पर्क करू पहिले। और गीत अहाँ सबके बहुत बढ़िआँ बढ़िआँ गीत देल जेतै। और एहिसँ म्यूजिक पर एहिसँ पहिले हम बहुत गीत अपलोड केने छी, सैड सॉन्ग बहुत तरहके गीत हम अपलोड केने छी। और जाकऽ अहाँ सब ढूँढि कऽ चेक कऽ कऽ अहाँ सब गीत गाउ और चलू बिंदास गाउ। चलू इएह सब ज्यादा टाइम नहि लेब, कियाकि वीडियो लम्बा भऽ जेतै। और फ्रेंडके लव you.